नहीं हल्ला केले तू करे जा तो करे जा करे जा तोड़ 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 त मन होइए ले मारे मैं ले मारे आज्ञा गई तोरा बक्सा में से साड़ी हम दुखन निकाल के देने रही त ई नया साड़ी कतऽ से चलि अलौ ई ई हमर बहिन देने ओ बहिन तोरा महीना में चार गो साड़ी निकलै छ बहिने ओता मनी ऑर्डर छड़ा करै छ हैं बहिने ओता करै छौ ने गे नहीं बाजबा की नहीं बाजबा भाई बा कटनी ए आबै छलियै तऽ ओहि दिन देलकै हमर बहिन पे ओ बहिन तोरा महीना में चार गो साड़ी पठाबै छ एना कही जे छौरा से ओता मनी ओता से मनी ऑर्डर पठबाबै नहीं नहीं तू मनी ऑर्डर मंगबाबै मनी ऑर्डर हैं ए पाई कतऽ रखने छै गे पाई कतऽ रखने छै मंगाबै छै से हमरा नहीं दै छै कोनो रुपैआ यार नहीं दै छै नहीं फेर झूठ बजबै तो नहीं चुपचाप जते दिन से मंगैले छही पाई बचल छौ पाई निकाल के रख हम आ रहल छी बाड़ी में से ई एक एकटा पाई के हिसाब चाही आ कहिया से मनी ऑर्डर मंगा रहल छै सेहो हमरा नहीं चाही दै छै कहियो पैसा जल्दी निकाल के रख ले जल्दी निकाल ले तू हो तऽ कहै छी महीना में तीन गो चार गो साड़ी निकाल के ई उड़ा उड़ा के पहिन रहल है हम दूटा साड़ी में सोचै छी कि जे मतलब हमर साल कटि जाए पाइ बचतै तऽ बेटाके घर बना देबै ई धो छियै साड़ी पर साड़ी जल्दी पाइ निकाल के राख सुनू अहीँके खोजै छली बुझलियै या तऽ छलियै दोसर जगह कनि शनिचरीके भेँट करला लेकिन अहाँ रास्तामे टकरा गेलियै हमरा आज रोज रोज घरे जाइ छी तऽ नुका रहै छियै लेलियै जे 10,000 रुपैआ से कहिया देबै याद नहि है अरे हैं? याद है वएह दुआरे तऽ हम मुँह झुका के जाइ छलियै अहाँके ओ तऽ तैयो अहाँ किया चलि ने मुँह गेलियै। झुकेबै एहने जे कहै छै लै कला मे सब जानै छै दै कला मे लोक एनाहिते मुड़ी झुकाबै ई छै तऽ हम कोइ नहि बुझल- जानै छै तब हम अहाँके ब्याज सूद लगा के अहाँके वापस करब पैसा हमरा एहन ब्याज दू महीना सूद नहि रुकि जाउ। चाही हम दू 2 महीना। महीना नहि हमरा 5 दिन में पैसा चाही बुझलियै 5 दिन में कतौ अहाँ चोरी जरा करियै से- की? चोरी करू हैं? डकैती करू कतौ से? अपना आप के बिक ई जाओ जबरदस्ती कुछ भऽ भऽ गेलै, जाओ, हमरा एहिसँ मतलब जबरदस्ती नहि वाला काम भेलै ई। बुझलियै जबरदस्ती हमरा वाला। पाइ घर नहि हरामी देब अहाँके। बेटी अपना आप के बिक जाओ हमर पाइ दिअ हैं? हमर हम- पाइ लेने छी कि नहि पाइ पाइ लेने छी देब ने अहाँके सूद बुझलियै? ब्याज कहली तऽ देब एक बेर सूद ब्याज तऽ फेर तऽ कहिया देब मरि जाब तब हैं? ना? ई रोड पर चलबै तखन हमरा चोक घर देबै में अपने अभी की होया हल्ला ना होया लोक- बस बेइज्जती करैया बेटा बेटा बेइज्जती करैया आ एहन- तऽ अभी पाइ नहि दैया रास्ता पर जहाँ तहाँ टोकि दै है हैं? अन्याय भऽ रहल अछि ए कनिया सुनू सुनू की बात हम तऽ अहीं ओहिठाम जाइ छलहुँ हमरा ओतऽ कोन काज पड़ गेलै अरे काज कोन अइ समाजमे तऽ सबके एक दोसरसँ काज पड़ै छै ने कहलहुँ जे पुतोहके जे एना मारै छथिन ई नीक करै छै हम पुतोह के मारै छियै हिनका के कहलकै ने के कहलकै ने ई बात ला अरे समाजमे किछु होइ छै तऽ बात नुकायल छुपायल नहि रहै छै एक दोसर के कान से तेसर के पहुँचते के छै कहलकै ने से बजबो करतन अरे ओ दाँत वाली नहि छै हाँ। हाँ हँ। से हमरा कहलक ओ दाँत वाली के अपन दोसर कोनो काज नहीं रहै छै खिचड़ी मल सटकी बरकबै छै ओ भैबा कटनी अहिना न्यात दैत फिरै छै नहि तऽ ओ जे एगो बात कह हाँ। उ जे हिनका कहबे कलकै ने तऽ हिन हिन जे हमरा लगेला ना हाँ। हाँ, पंच बन के हमरा कह बड गलती करै छियै पुतोह के ससारै छियै बड गलती करै छियै पुतोह के आदमी जकाँ ठगुचै छियै हमर पुतोह छै हम ओकरा केना रखबै नहि रखबै मार के पीट के ससार के जात के पीट के हम रखबै ना साउस हम छियै कि हिन छथिन ओकर ससुर नहि नहि हैं? तऽ एकर मतलब भेलै कि ओकरा खूब नीक जकाँ कुटबहक तऽ ताहिसँ ओ जे छै एके बेर सुधरि कहलियै जेतै उ हमर मैटर हैं? छियै हमरा घर के हैं? मैटर में हिन चाहे दांत वाली नहीं हमर घुसिया तोहर कहि दै जिंदगी छियै। कते दिन हैं? केतना दिन केतबो दिन हम अखन जिंदा छी हे, तनी- हमर हुकूमत अरे तोरी में हिनकर तो तोरा हेता तऽ नामते नचबा की हाँ, नाच हैं? तऽ की नाच न तऽ समाज की? नहि छै नाच हैं? ककरा भनसा हैं? में भए ओकर गेलियै? घरवाला बाहर ककरा कमाइ लए भनसा गेल में छै भए गेलियै हैं? या? ककरा चूल्ही में मुतैलियै या? है पूछि कऽ मारै छ हँ हैं? पूछ के बेटा आ हम मरि जन्मेले छी जेतै कि तू किछु हमरा भऽ जेतै जन्मेले ने है? तऽ सीधे जेल चलि जेबह सबटा हेतरी हमर निकलि जेतै रानी आज कथा खेत पर जे हमरा केस रहे से थाना फौदारी है एने ओने ये सब कुछ हम बाप अकेला रे बाप, जोतली। अकेले तैया कऽ तक लेले। कोनो बहुत पता के हाँ। हेल्प नहीं लेलिए गाम में एगो पुतोह कहलकै गाम में कते जा, इज्जत जा। छ हैं? नहीं कहै छै आर हम अपना बाहर के इज्जत सुबह बेच कऽ तऽ चार खा रंग के लेने दिका छह। अपने बहुत कहलकै काबो छे तऽ नहीं कहै छै की दोनी ओनी दिल्ली में नतनी बियाह कऽ लेलकै से हम नहीं बुझै छियै दोसर के पगड़ी देखबै तऽ टेटा निहार देब बोहक पता मुँह में हे, मुँह मुँह सम्हारि कऽ बात कर। बुझल नहीं हँ। तऽ इज्जत उतार देब देखै छै केना मारै छ देख लिया ही देख लिया ही देख लिया रे रे टांग धरवा अंडी का चला जका ओदा दे बोहक पोता रे भऽ गेलै कए दिन कहै छलै तऽ नहि गेलियै काजे से की भेला हँ? नहि किछो, कथी ने के भेल? अरे हमरा किया, हम अहाँसँ भेंट करै लए आयलहुँ हन, तेना किया के मुँह तू बेधियाल छै? की भेला? अरे बौआ फोन तोन कऽ कुछो कहलथि हँ? ई कहथिन, हिनकर तऽ सब दिन सब बात कहिते अबै छियै ने। हाँ। एक तऽ एक सप्ताहमे एक दिन हमर घरवला फोने करै छै हमरा। ओहो हुनकर माइएके हाथमे, हमरा साउसेके हाथमे फोन रहै छै, तऽ मोन होइ छै तऽ दै छै, तब दू लाइन बतिया लै छियै। अहाँ हाथमे नहि दै मोबाइलो नहि दै छै? नहि, आज तक तऽ हमरा सेहन तऽ लागल हेतै कि जे एगो ब्लाउजके पीस हमर सेया चाहे टिकलीके एगो पत्ता आनि कऽ हमरा देतै, जे सोगारत पूरा होइतै, जे सेया केहन लोकके होइ छै। कहियो नहि। सिंगूर सिंगूर आ केहन होइ छै लत्ता कपड़ा। हँ? आ ये हमर बहिन आबऽ लगलियै ने तऽ कहलकै कि जे लऽ जो दाइ से पेनिहे, तोरा ओतऽ के देतौ? हमर तऽ घरवला दै छै रंग बिरंग के बम्बई से आनि आनि कऽ। तऽ हमर बहिने दै छै कि हमर माइये दै छै? तऽ माइए लोग दै छै, बहिने दै छै, सासे दै छै, के देतै से पहिले? आ घरे वाला ताहि दै खातिर है। देखै छियै निकालि कऽ, साड़ी मे एगो मे खोंच लागि गेलै, दिन गोबर ठोके लए गेलियै ने तऽ फाटि गेलै, तऽ निकालि कऽ पेन्हलियै। ताहि खातिर रस्सी मे बान्हि बान्हि कऽ टांग चीर चीर कऽ मारैया हमरा हरदम। देखियौ तऽ अहाँके मारै है, कनिया नहि कानू, बुझलियै? अहाँके जे मारै है तऽ अहाँके नहि मारल होइया? हाथ पैर नहि देने है भगवान? आँय, घरवला के फोन कऽ केला ने कहै छियै? आँय, घरवला के कहबै, घरवला भल रहिते रहे तऽ एने दिन हमर रहिते रहे। अरे तऽ देखै लए घरवला नहि ने अबैया जे की करैया नहि करैया, से कहू ना। जे लागै छै तऽ हमरा एते समझा कऽ आओर जेतै जे तू हमरा माय केना नहि कहबी, ओना नहि कहबी, कानि कऽ बाजि कऽ पतिया दै छै माय, तऽ माय एक बात सुनै। बुढ़िया से चोरा के मोबाइल लऽ लेब आ सबटा बात कहबै रातिमे फोन कऽ कऽ, बुझलियै? जे देखियौ ने अहाँके माय हमरा मारे पीटे, हम नहि रहब तऽ चलि जाउ बाहरे हुनका लगमे, से कहू। आ ई मारि अहाँ कते दिन खायब? नहि, हमरा सबके सास एहन रहतै तऽ सीधे ठोटी पकड़ि लेतियै आ दाबि दैतियै, रातिमे खायमे जहर धऽ दैतियै आ मारि दैतियै, कहतै जो एके बेर सुआइ नमा भऽ जो, बुझलियै? आ मारतै कथी छियै जबरदस्ती? जुग जा, ओ जमाना चलि गेलै मारैवला, बुझलियै? देखते केना सहिते तऽ। अहाँ नहि कानू, बढ़िआँसँ रहब, बुझलियै? हम जाइ छी, ओहो बुढ़िया हमरो देखतै तऽ हमरो से लड़तै, देखबे करै छियै। हँ, केकरो लग डरे ठाढ़ नहि होइत रहै छै। हमरा अहाँके कते दिनसँ मोन लागल छलै, जाइ छियै कनियाँके भेंट कऽ अबै लए, के आदमी कहनैयो रहए, लेकिन की कहै छै, कामसँ फुर्सत नहि होइ छै, ताहि दुआरे कनियाँ ने छै, बढ़िआँसँ रहब, बुझलियै? जाइ छी हम। ठीक छै। नहि तऽ हमरो गारि सुन बिना मतलब के। जे छै घरे नहि तऽ अन्याय भेलैया कतौ? की भेलै काका, कैला तमसायल जाइ छ? अरे तमसायब केना नहि? अरे ओ ललिया नहि छै ललिया? हाँ। बेटा बाहर मे कमाइ छै। हाँ, से तऽ छोरा कमाइ है। कनियाके एहिठाम धऽ देने छै, एहिसँ बढ़िआँ नैहरमे रहऽ दैतै। आ ओ मौगी जे मारैया, बाप रे बा, नहि पूछू। पुतहु के? पुतहु के ओंघरा ओंघरा के मारै छै। एहनो कतौ भेलैया? हमरा रास्तामे भेंट भेल छलै एकरा, एकरा कहि जे देलियै से बाप रे बा, जेना नागिन सब नहि नाचै छै नागिन पर तेना फुफा कऽ कहै छला जे तोरे चैनमे हेक देबऽ, मुँहमे मुइ देबऽ, एते बेजत कला। अरे अभी जब तक ओकर जवानी है ने तब तक मस्तानी है, जब बूढ़ होते ने तऽ देखबै निकलतै आ नेंगरुआ पिलुआ फड़तै बुढ़िया के जे बेटी पुतोह के मारे है। अनकर बेटी के बियाह के लेलकै तऽ ओकरा बेटी बना के रखती के ने कि अथी बना के, नौकरानी बना के रखते? बातो नहि करऽ दै छै घरवला सँ। घरवला के की पता आँय? आ कि ओकरे इशारा पर मारै छै आँय? की करबा आब, दुनिया तेहन है। ओहन अगर पुतोह रहिते ने तऽ बढ़िया, तऽ ओकरे नहि नहि, ठीक एहि कऽ पर देने। रोक तऽ लगेबाक चाही ने रौ, नहि तऽ अच्छा, मरिए तू ही सब ने जेती। करबा, हम सब छोरा मोरा छी। अच्छा ठीक छै, ठीक छोरा छै। मोरा खेती हमरा किया जे ने बेज्जत केलकै ये, हमरा बेज्जत केलक हो। हाँ। आ देखिए हम पूरा गौआ के केना ने उतारि दै छी आंगन मे। ओहि धोछिया के ई मजाल जे हमरा बेइज्जत करत? हाँ गे, निकाल गे भाई कटनी निकाल। दादी जे आयल छलौआ चुंगली, तकरा की की कहलैया? उ तऽ समय पर नहीं पहुँचलियै वा, न तऽ तोरा छोड़ के ओकरे यादी जकाँ थकुचतियै वा। कहाँ आयल रे अंगना? ना ना, नहीं आयल छलौआ। यार तू झूठो बजै छै रे, झूठो बजै छै। नहीं आयल छलौआ? एक घंटा बैस के एतऽ फदका कऽ के गेलौआ आ तू कहै छी नहीं आयल छलैया। नहीं आयल छलौ गे? ए, बजबे कि नहीं बजबे तू? कोई नहीं आयल रे अंगना। बजै छै तो अखनो तऽ तू झूठ बजै छै। आँय, गोरहट्टी तोड़ देबो। बाप रे बाप, जे हमर दुश्मन से तोर हित भऽ जाइ छौ गे। अंगना में तू हमरा से बिना पूछले तू पीढ़ी केना दे देले बैसे ला? हाँ है तो बिना पूछले पीढ़ी केना दे देले बैसे लगे? उ तऽ शुक्र माना कि हमरा बाहर से पता चल हुआ, ओहि समय पहुंच गेले। तू तऽ दुनू के सिर पर दशा छोड़ैती हो से। जे तोर बाप नहीं बचाबै रुक, एना नहीं मानबे तू, एना नहीं मानबे तू भाई बकनी, तोरा ते एहन दशा कर। ले ले, छोड़ दिया। छोड़ दिया। छोड़ दिया, माय गोर लागे। जे रखा हुआ था रे, जा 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 अपना दिराग पर रहिया रे। हां, जलवा जलवा के छोड़ देला, आज को भी खा लेता बताबो, आज तोरा छोड़ दिया। मौगी सबके अंगना में तू मजमा लगाबै छै, हमरा अंगना में मजमा सोच के ना ले ले तू। तोरा तो ऊ हाल करबौ ने जे कोई साउस अपना पुतोह के निकाल धोछी के जलमल गे बनारसी साड़ी दोसर साउस समझ ले गे, दोसर साउस आय जे पुतोह के हुकुम में रहै छै जी हाजुरी कैले तोरा। नहीं नहीं नहीं, की बुझै छै तू? तोरा तऽ अहिना रह तू, अहिना तोहर सदा इएह छौ। आइ ओहि धोछिया के देख लै छियै, घर में घुस के नहि चूल्हा में है गेलियै तऽ हमहूँ ललिया नहि। हे भगवान, ऐसे निक तऽ कुमार मर जेती से निक। कहियो ने सास के सुख पेली न घर वाला के, के नसीब हमर लिखल लग रहा घर में रह गेलै जेना त हो। ओ बोरा काका, सुनो सुनो, अरे ई ललिया ने हा? हाँ। ओकर पुतोह जे हा। हाँ। शनिचरी अत मार मारल के पुतोह के ललिया, मत पूछ। आ रोज रोज के रामा खटोला या है, बुझा घिनमा घिन कऽ दे, दिमाग खराब कऽ दे है। तऽ की कहै छै बारे में बताबऽ हो। ओकरा घर के तऽ रोज के रामा खटोला है, हमरो सुनै सुनै कान कहे ला पकि ई गेल। कहै छियै कि ओकरा कतबो कुछ नहि जइह, कियाकि ओहि दिन हमर माय गेलै। हाँ। हमरा मायो के गाड़ी से उधेन देलक। वएह ने कहै छै, ओकरा घर में रोज होइ है ई हाँ। नाटक। आ के रोज रोज जेतै ओकरा फैसला नहि करे तऽ ओनही जाइ छलै, तैं कहले हाँ। हम उधरे से आबै छियै, खूब होइ जा छलै। होइत है, नहि तऽ जइहे ने ओकरा। ना। बौआ कखन गेलै नहि गेलै कोनो ठीके नहि छै अथी। अहीं ओतऽ जाइ छलियै न्योत दिया। न्योत दिया? हाँ, न्योत आ बीजो दुनू एके संगे। अच्छा, कथी के भोज करै छथिन? ना ना, दोसर के घर में जे बिलाई घुसै छै तऽ कहै हाँ। छियै कि जे कुत्ता घुस गेलै ओ। आ चोर घुस गेलै, तऽ अपन टेटर नहि देखै छी? तऽ घर में घर तऽ गाँव बिलाइ नहि घुसतै। घर गाँव जे सबके कहने घुसै छियै छै? आँय, ललिया बट पुतोह के दशा करै छै, बट पुतोह के दशा करै छै। कोन धोछा धोची नहि करी अपना पुतोह के बेटी के दशा? देखै छी तू आँय? धोचा धोची करै छै दशा। आँय? मुँह से भरि कऽ बाजै ओ, छै। मुँह से मार के। हाँ, मुँह से किया नहि अपना किया नहि अपना पुतोह के करैया? तऽ हम अपना पुतोह के किछो कहै छी? कोनो धोछा धोची आब बंदा आदमी जावला। तऽ रहै। आँय? उएह पुतोह से हमरा सबके आइ तऽ पुतोह सुगर बने ई रास्ता में मिलले हन, तऽ अंगना में देखिए तऽ घर में हाथ के चले। घर में हाथ ठकार ले। बुझलियै? ओ चल चल देख, चल ना, चल ना, देखै छियै। चल ना, चल ना, चूल्हे में हाथ देबै। जे हम के जिहे दिन कर दिना रात, जे हमरा घर के मैटर में पड़तो, ओकरा पेट में हाय भर के कछबी, हाय भर के कछबी कऽ दिया हो, हाय भर के कछबी कऽ दिया हो, उसरी भी कऽ दिया हो। भातरा चिबौनी भागा न तऽ हो। दोसर के घर में चल गाना बजा, दोसर के घर में। हाँ? हाँ, के बात खबरदार, हमरा घर के बात बदले, हमरा घर के बात के बदले, तऽ ससार बा, नील दोकान खा सब जबा, बुझले? आ बुढ़वा सासुर के बसल दूरा बा, ओकरा मुँह में जाय छौ हगा, ओकरा मुँह में हगबा, बच्चा सासुर के हाथों में हगबा। कनिया, ई के केलकौ? साउस बनल का? छक, बाप रे। रे बुढ़ाटिया, रे, तो हमरा घर के मैटर में बाजा वाला, हाँ? खबरदार खबरदार, डायना नहीं चढ़ा देलियो सब कम्बुज, डायना नहीं तोड़ देलियो तोहार तऽ हमरो नाम लऽ लिया नहीं। डाइनो जे छै ना। आ, कथी रे डाइन? सात घर रे छोड़ के डाइन छी है। तोरा बाबा के खा देलियै है। कि तोरा हरिया में हक देलियै? तोरा परबाबा के मुंह में ए, छेक देने छियै। मुँह सम्हारि कऽ बात रे, कर। उड़ी देखा दे रे। एना के रे, मारब उड़ी तो तोड़ के ए, पिछुआड़ा में केकरो घुसा बेटी देलियै जेना के तऽ। मारबह? हमर हैं? मैटर। हैं? मैटर से ई मारबह? हमर मैटर छै। मैटर मैटर करै छ, अंग्रेजी चोदै छ। तोरा घर के घर के मैटर में बजै छियौ हम? है तऽ कथी समाज रास्ता बनै छै? धर, रास्ता। समाज बनै छै? रास्ता हैं? धर, कह रहल छियौ रास्ता धर, रास्ता है, धर तोरा। कथी ले रास्ता एकरा खोलबै? खोल, खोल रे बुढ़वा, खोल। खोलबे खोलबे तो खोल के देखा देखा खोल के ए थाना पुलिस उतार देबो बुझली ना घर घरारी देखवा देबो हम बुझली ना हाँ हम हाँ। जो जो ककरो और कहबै त छ जेतौ ललिया लगनी छ जाइ छौ जा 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 तखन में रास्ता घर मोहक पोता सात पुरखा का मुंह में मोटका ने रख दियो जो जो निकाल ले रे मुंह की ताकै छै कि इज्जत उतारा के छौ नहीं हम तऽ खोलि कऽ खोल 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 आई तोरा गिर गिर के लतियाई लतियाई खोल खोल देखा देबो तोरा हम देखा देबो। जाइ छौ पूरा गौआ के बजा ए जो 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 गौआ मुंह में छोड़बौ हगवाबत नहीं गई छोड़बौ ए, नहीं जो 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 गौआ मुंह में हगवाबत है गौआ के डरे हम डरबै हाँ बाप रे भाई तू जरूर रास्ता पर हल्ला केने होबी तहने बुढ़बा लो की मोहतरमा देखी बेरी बेरी देह जताय से की होइ छै मन शांत रहै छै मन नहीं हल्ला केले तू करे जा तो करे जा करे जा तोड़ तोड़ देखा जी कौन अबैया बहुत पोता पोती तोरा बचाब हल्ला नहीं करिए मुंह से चू शब्द नहीं निकला के चाही ना तो धरबौ आ टमाटर जका कुचल देबौ बुझले एतै रह भगवान तेरा कभी भला नहीं करते जते तू दोसर की बेटी के साथ अन्याय करे।